गेलै ओतऽ कथी भेलै नहि भेलै बातचीत मना करि देलकै कि बड़ा टेंशन होइए कथी करू हे भगवान एते चल चुपचाप। खतरा के चल छोड़ दियो तोरा तोरा लागे की से की बाबू यहाँ बैठा बैठा माय तू जे कहले से कहले बैठ यहाँ, बैठ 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 साला गोली से उड़ा देबो वो बड़े ना बियाह नहीं करबी अपने ना बियाह नहीं करबी तू गर्दन सीधे छ के छ उतार देबो गर्दन में आ ये उठा उठा के ला लावली एकरा दे प्रेम से पूछे वाला है सारे घर भाइयों तेरे चंडाल है बाते न बुझित रहलू है एकरा भाई के गोरधरिया खल के बाबू शरू कहियो बात केलकै लासी नोट कहता बाबू के बात हमरा काट दे दुनिया में आग लगा देबी जे कहती से करबे अच्छा ठीक है झारखंड कोनो बात ने सब कुछ ओरियान फरियान करू अखनी के अखनी बियाह करू रे भुला शनूर ला बुझली आ पृथ्वी भोज के बाद है ने पृथ्वी भोज के बाद उ कायल करबे पृथ्वी भोज कायल करबे अखन बियाह दे विधि पर पूर्वक बौआ बेसी नहीं कानू चुप बेसी नहीं नहीं कानू हमरा सन के घर वाला मिलत नहीं दुनिया में हे कह दई माय तू एकरा चुप ना बिहे करे में भला है ओना हमर घर में कोनो चीज के कमी नहीं अहाँ मना कऽ देलियै ने बियाह करे ला तैसे सब पिटाल है बुझलियै बियाह कऽ लू अरे साला लाग से गाँव नहीं मिली माय होती धैन्या हम लबै छी लके चक्कू दे तू एकरा पर कोई भरोसा नहीं तू लेके आ नहीं कुछो कर। तू लेके आ तू लके आना है बियाह सीधा करबै ने बियाह नहीं नहीं करतै बियाह करतै लाठी धारा बाबू लाठी लऽ धारा कऽ हम अबै छी ए ए ताक के ताक ताक के दी है। ए तकवा की ना है हमर बेटा में कोन चीज के हम कमी है? खराब छिए कोन चीज के खराब कमी छिए है हम हैं? दिल्ली मद्रास पटना दार्जिलिंग बंगाल सब तर घूमल छी हम चाइनीज मोमो शेजवान नूडल सब चीज के जानकारी है हमरा है अनिता हम खराब लगे छियो तोरा ज्यादा नौटंकी करेगा तो इतना खरोच लाओगा गाँव का आ गेलै तऽ कहतै तू फिल्मी डालू मार या से चक्कू धरा बाबू बेगर चक्कू से अपन बियाह ना हो गेल आई हथियार तोर बड़ी काम कलको बाबू ए दोस्त जल्दी जल्दी करू ना साँझ पड़ी है ता मंत्र न पढ़बी रे सा ओ मंगल विष्णु विष्णु भगवान विष्णु स्वाहा जल्दी करो दोस्त जल्दी करो ना बतो ना बतो ना जमे दिन तो उलहरे के बियाह कर ले सबके जानकारी आवा हमरा त आइ सब ले ना त सिंदरा दही ना त हम कथी करबे केना करबी से कौन ले ना यार जल्दी दोस्त, जल्दी, जल्दी। लगा दही मंत्र रेडी कर ओ मंगल विष्णु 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 भगवान विष्णु स्वाहा कहाँ ओय में पकड़ेबो करे ओ मंगल विष्णु विष्णु भगवान विष्णु स्वाहा मंगलम भगवान विष्णु मंगल ओम ओ मंगल विष्णु विष्णु भगवान विष्णु स्वाहा अरे भेल नहीं भेल नहीं, भेल नहीं भेल ले सब तो बढ़िया बियाह लिखो छै मोर सुन। बेटा के आ, सुनल जाओ सुनल जाओ ये एकरा विधिवत पूर्वक घर में ल जाल जाओ कैला करनी छी कैला करनी छी आइ से हम हो गेलियै अहाँके दुल्हा अहाँ हो गेलियै हमर दुल्हिन हम छी अहाँके पति परमेश्वर आइ के बाद कानून मुस्कुराओ मुस्कुराओ आबो आबो ये तऽ आब लऽ जाइ छी हम ठीक घरे माय हाँ है ले जाहे आ कनि एकरा निमन गेटअप सेटअप में बुझले आ ध्यान दिए एकरा पर रुपया के कथी भेली ओ भी ही जाई होई हमरा तो कथू नहीं समझ में नहीं अभी है अभी छी तऽ पूछी छी एगो हजमुल्ला के दाम दू कत्ती रौदा उगल है एक रुपया न दैया से कही दू रुपया लगतै डमरू कहलकै छै। भैया कथी? सुनही ना पहिले हमरा टोकै छै कथी भेलै पेट उट झरी हबा ए हमरा कला पेट झरा तो देखै छी 50 बेर अबै छी 50 बेर जाइ छी ये तो या बम बम के बियाह नहीं रहे काय कथी बम के बियाह भऽ गेलै हाँ लड़की वाला नहीं माने कनिया हाँ जबरदस्ती बम बम आ ओकर बाप पकड़ के लऽ गेलै घर से हाँ। आ से नुरा देलकै मंदिर मंदिर में हम्म घरे तऽ मन घरे? कहलकै के हाँ मांगे सब तोरी वाली काकी किया ने हमरा कहबो नहीं करलक ये दैया एते भोज नहीं खेलियै एते नहीं भोज खेलियै गे माय गे माय ढन ढन भोजो पदा नहि ये हमरा बनेलियै। गैस से कथी खा ले सो ढन ढन पदाई हब मछलिए के भोज रहिया या पीस रहे गे माय गे माय के खाइते ने मन। काकी हमरा एको बेर नहीं पूछलक तोरा कला पूछतो के छह तो ओकर सोई घर बिगाड़ छह ओकर भैया से वाला बात न ओकर घर हम केला बिगाड़बी हम हमरा ओकरा से दुश्मनी चली से तऽ कैला नहि कहल कह हमरा तऽ सब परिवार के कहने रहलै आ तोरा कला नहि कहल बुझा बंगलिया कनिया के ओना रही भऽ गेल रहे ने तहिये से हमरा नहीं टोकी होबे केओ नहीं भने नहि टोकै छै हमरो नहि टोक जाके हमरा मन करे कनिया के देखतिए कनिया के देख जेबह जा ना। से जइबे भैया कनिया के देख जेबह तऽ छोलनी धी पहिने धऽ कऽ लोल पर दागि देतौ देखी तऽ हमरा केना टोकिया नहि हम जाइ छी चांद तारों में नजर आए चेहरा तेरा। कतऽ छियौ? अब हे चांद तारा करला जबरदस्ती बियाह केलक ने, हम सबक सिखा दै छी एकरा सुनके। के बेचारा है तेवर में रहबै आय। कथी कर छी रे बम बम? ये न सुन, हम कथी कहै छियो। बोल न भाई। दू तीन गोरे के बिदागरी दै के छेबे केले, बुझले जो दे नहीं आगा। ए बड़ बिदागरी होते दियाते रहते, बुझले? अभी हमरा जाय के मन न करै छौ, ठीक हो? अरे तो केना होते? तो कते दिन के बाद विदाई केकरो माय पड़ते? कोन बियाह काम जतै। कहू ने, हम कऽ दै छी, हम चलि जाइ छी ने। काम? हम्म। ठीके छै। आब की कहै छै, जा ने कल पर देखै छै ने, बर्तन भाड़ा ठीके सब छै, है। माजि ले आ सर सफा करऽ पड़तै, लेकिन नवमी दसमी चढ़ि गेलै, आब आब तऽ करऽ पड़तै सब काम सब। हँ। रे। हेतै माय, जाइ छी हम। हेतै, जा रे। ये ने सुन न, दया न। खाली हमरे कह आ घर में भूला हो तो कथी कहतौ? अरे भुला जाने अपन खानदान के। नहीं जाने हो भूला ने तो हमरा न कह, ठीक हो? तू सब कोन बियाह दान करे ले हमरा न, से तो हम भोग रहल छी। कोन बियाह दान करेलियो? बियाह दान तऽ हम नीके जानि के करेलियो, लेकिन आब की करिए, एहन एहन घटना भऽ गेलै। भुला छोड़ा के भुला रे, ई छोड़ा एते हम ताले ओरिया के रखै छियै तऽ ओकरा पठा देबै। अरे आँय? भुला। हाँ। रे भुला, एकटा बात कहियो। कहा ना। अरे बम बम बेटा में आ तोरा में हमरा एको रत्ती फर्क नहि बुझा रहल यऽ। बुझाइ छै कि जेना हमर सहोदरे अपने बेटा छै। हाँ। रे एते मानदान बम बमो कहाँ करै छल? रहबो कलियै तैयो आ बुढ़िया के लऽ कऽ भगल रहियै पंजाब आ होटल खोललियै। हाँ। तहिया सब तऽ बम बम सब तऽ हमरा सबसँ माया मोह सब मारि लेने रहै ने। लेकिन जे बात है बेटा भुला, बड तू मानदान करै छ, हरदम ख्याल करैत रहै छ। झाड़ा फिरे गेली तऽ लोटा लऽ कऽ पानि लऽ कऽ तू जाइ छ। जा बैठ, तू बैठ। किनका जाय दिसियो? भेलै भेलै, बैठ ने। कहलियौ बेटा, तू टेंशन नहि ले। बम बम के तऽ बियाह कराइए देलियै आ तोरो सुंदर एकदम जचगर कटीली होइ छै ने, एकदम भजगर, जे सब कुछ नीक रहै, भरगर बिचगर, हमरो मानदान करे। हाँ। तेहन लड़की खोजि कऽ कऽ दै छियौ। आदि ओहो लड़की हमरा भेट गेलै आ ओकर माय बाप नहि मानलकै तऽ बंदूक के नोक पर, हाँ। बंदूक के नोक पर तोहर बियाह करेबो बेटा। हमहूँ ओहि जमाना के बड़का लुटेरे छियै, बुझली? और जरे ओहि जमाना में गाम में निकलि जाय, कहि के ककरो दिसन ताकि दियै ने, हाँ। तऽ नहियो झाड़ा लगल रहै तऽ झाड़ा भऽ जाय पेंट में। भऽ जाय? हाँ रे। आइ हो बाउ, तब कब्जियत वाला सब तोरा ला लाइन लगित होतो। रे सब्सिडी से फेर मुँह लगल बजला, से बात छलै। डर से, डर से कोनो हम डॉक्टर छी? कब्जियत वाला सबके, बवासीर वाला के, भगंदर वाला के इलाज थोड़ी हमरा लग होइ छलै कि ओकरा डॉक्टर साहब लग, डॉक्टर लग जाइ छलै। डॉक्टर लग जाइ? हाँ। तोरा ला तऽ बुझै छी दोसर इलाज होइ रहे। हाँ, हमरा लग इलाज है उ जोर जबरदस्ती उठा पटक मर्डर। लेकिन बाबू, तू हमरा चलबऽ के नहीं सिखा देला, बुझला? जाइ छी, एते भरपूर आइ पीबे ने कि निशा के कोई और अंत न रहे दे। बोतल पर बोतल ढार के आइ पीबी आइ। कतऽ जाइ छियै बम बम? हम कतौ जाइ छी, वैसे अहाँके कोन मतलब हबा? ये केहन भऽ गेली? अहाँके कोनो दिन लाज लगी हब? बियाह कऽ लेले कोई बेरी कहलिए? अहाँके जानकारी हबा कि न, हमर बियाह कते धरफड़ी में, हलतलबी में, कोन कोन हथियार लेके गेल रही तब भेल बियाह। हमरा मालूम तऽ अहाँ सब पूछबे करते, हमरा तऽ डमरू भाई जी कहलक। तऽ कहलक तऽ सुनि लेली ने तऽ भऽ गेलै ने। जाइ छी अहाँके कनिया के देखिए। ए तऽ हम अथी प्रवेश पत्र बना दू। हमरा कन्या के जाइ छी देखे तऽ प्रवेश पत्र बना दू कि जाउ ने देखू ने तऽ कहै छी हमरा कैला। हमरा काके से डर लगी होबो। तऽ डर लगे तऽ घुमि जाउ न, जाउ हमरा घरे। अहूँ चलू ने तऽ। जाउ ने, हम अबै छी चौक पर से। केना बोझी गे। चाची देख लिए, काकी रहते तऽ कथी कर ते देखा देती। बुढ़वा भुला कतऽ है? कथी करले हम अंगना? चलो ना वहाँ। हटू ने काकी, कनिया के देखे एलिए, चलू ने केना देखा देब। कनिया के? हाँ। कनिया के देखबा? जब हम तोरा अंगना में आबऽ देतियै तऽ प्रीति भोज में कहितियै कि नहि तोरा? तोरा निकला तऽ तोरा हम अपन घर बिगाड़े खातिर आबऽ देबो तोरा? हमर ओहो पुतौआ सबके एहिना कर कर के तू भगेला। सब कुछ में तोरे हाथ हौ, बुझला कि नहि? चल निकल दे। काकी, ये भी बात बीत गेली ने, ई बात लके कते हमरा ते उलहन दै छी? ए उ बात बीत गेलै, हम नहि विश्वास छै, बुझलक ना? थुथुर छ, लात मारि के निकालिए कि जब तऽ से। आब किनका आइले छी अंगना में तऽ देखा। जरूरी नहीं, हम अपन पुतोह के नहीं रखा देबो, बुझला कि नहीं? आ कहियो भेटे के नामो नहीं लियो। निकल। कते जरनिया आई ओहन करनी रहत नहीं तो पुतौ नहीं रहत ओइ घर में। कथी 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 कहलिए फेर बात बात तो सौ तीन के कथी कथी कहली बात कहली देलिए हम तो हड्डी पसली तोड़ के तो फेंक गेल बचिया ही बेटी नहीं तन। आई बुढ़वा सब कतऽ गेलै क्या नहीं गेली। हमर भैया के कुर्ती ने हमरा बच्चा ख से ओते कांड भेलै कुछ नहीं हमर भैया घुर के बनरा मुख वाला के नहीं बड़ घर वाली ला शौख लागल है। हम तो लोलसा लगा के धो देब, देखै छी हम केना ओकर घर वाली बनि जाइ छै से देखबै छी हम बहिन के ताल में। उ तो हमरा जबरदस्ती घर वाली तऽ बना लेलकै, लेकिन ओकरा हम कहियो घर वाला नहीं माने वाला छी हम। ओकरा तऽ हम देखबै छी, हम रहबै तऽ हम एही घर में, लेकिन ओकरा संगे हम नतीजा लगा के नहीं सब प्राणी के धो देली तऽ हमरा पहिने कहब। देखबै छी हम ओकरा संगे हम ताल माल हम देखबा दै छी। बाबू हो कहो जेबहो तब लड़की देखो तो के तहन से दूरमीर फिट छो केने की। रे आँय? रे सौश्री, रे सौश्री, रे सौश्री, तोरा बुझल नहि छौ, तोरा बुझल नहि छौ हमर एहन संजाल है ने कोन गाम में हमरा 10टा कुटुमार है, 10टा दोस्त नहीं है, खाली एक टोली टहल जेबै ने तऽ 1000टा लड़की लाइन लागि जेतै बियाह करऽ के लागी, 1000टा लड़की। हाँ लाइन लागि जेतै। एकटा के जे बियाह केलिए तो ओकर बिदागरी पुगतै कि नहीं पुगतै ये तो बात करना से होते, बात कहाँ करना से। तो ए रे, खीर पूरी आ ठकुआ सब हम ठोकबै, हम ठोकबै। ठोकै के जरूरी नहीं है, मुंगा लारू है ना, उ लारू द के बिदागरी द देबै, ओते नहीं ठोका ठोकी पूरी करल जाइ छियो। ए तो गए गए झड़कलही गए भैंसी मुंह बाली गए कर कुटुम के जे मुंगबा लड़ू द के पठेबही तो नीक कहतौ, ओहि गांव में जाके नीक चर्चा कहतौ आ गुणगान गबतौ। आ नहीं बुझलक कर कुटुम जे धरफड़ी में बियाह केलकै या आँय तो ए। भोजे खाइ लए दियल छलै, प्रीति भोज खाइ लए, तऽ की भऽ गेलै मूँग में लड्डू? ए। जाउ अहाँ ठोकू के हमरा सुनू, नहि होय। सुनू, ओ प्रीति भोज खेने छलै ने तऽ मूँगबा लड्डू छोड़ि दियौ, आ प्रीति भोज खा के जे जते जे टॉयलेट में हगने है ने ओ कबाड़ि दियौ, एकटा डोल में धऽ कऽ आ विदा कऽ दियौ। हमरा पित्त लड़ाबै छियै आँय? कथी? हमरा मति सनकाबै छियै? बद दिमाग कहीं कान रे, उ नहि जेतै, उ नहि जेतै। चल तोरा दै छियौ साड़ी आ तू विदा दऽ आन। हम जो। कहि दै छियौ ठाम कोन गाम है से। जो हमरो दाबी। विचार लेकिन ई- से ई छलो केले के केले बात। घर केन गेलियै बदल खसुआ कोई फुट्टा नहीं त आ लिपस्टिक कहैत रहै छै बारम्बार ललका कलर के लगबू, ललका कलर के, लेकिन कॉफी कलर के लगा ले है। तोर बहू जे छलो ये ना तकरा कही लगबै ला, हमरा नहीं नीक लगे है। आ ई कलर जे लगेने रहै छै तऽ बुझाइत रहै कतौ से खून पी के आयल है, सीधे आत्मा बुझाइत रहैया ढकर ढर ढकर ढर ढकर ढर मारैत रहैया।